नमस्कार दर्शकवृंद, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। दर्शकवृंद, आइ हम जानकी मंदिर में छी उपस्थित। आइ एतऽ सखी बहिनपा संस्था द्वारा आयोजित कयल गेल छै तऽ जे महिला सब छथि, नवविवाहित महिला सब जखन फूल लोढ़ऽ लेल अबै छथि, साँझमे निकलै छथि, हुनका सबके एकजुट कऽ के एतऽ सम्मानित कयल जेतै। तऽ आउ हुनके सबसँ जानै छी आ हुनके सबसँ बातचीत कऽ कऽ पता करै छी जे ओ सब की सब करथिन प्रोग्राममे, ई मधुश्रावणी पाबनिके विषय की सब होइ छै। जी, अपने के नाम की भेल? हमर नाम कल्पना झा। जी, अपने के? इंदिरा चौधरी। अपने के? आरती झा। अच्छा, अपने सब पहिले तऽ ई बताउ कि अपने सबके उत्साह कते आई? हम सब आइ कते उत्साहित छी, कते गौरवान्वित अपना आपके महसूस करै छियै, ई चीज व्यक्त नहि कर सकै छी। बहुत खुश छी हमसब ई सम्मान दऽ कऽ अपना मिथिलानी सबके, अपन परम्पराके, अपन रीति रिवाजके बहुत। जी, अपने के उत्साह के व्यक्त नहि कऽ सकै छी कि केना? एकदम ठीक कहले, निःशब्द छी। बहुत नीक लागि रहल अइ। नवतुरिया बच्चा सब आयल छथिन आओर सखी बहिनपा मैथिलानी समूह द्वारा हमसब हुनका खोंइछ प्रदान आइ करबनि आओर ओ कऽ कऽ हमरा सबके नीक लागि रहल अइ। अपन मिथिलाके माटि पानि पाबनि त्योहारके हमसब अहिना संरक्षण संवर्धनमे लागल रहै छी आओर बहुत खुशी लागि रहल अइ। जे अपने के केना बुझायल जे ई अथी सब कऽ कऽ जे मिथिलानी सब हेथिन, जे कनिया सब फूल लोढ़ैत हेथिन, हुनका सबके एक ठाउँ मे, एक स्थान मे बजा कऽ कि अपना सबके ई प्रोग्राम के प्रेरणा केना कऽ भेटल? देखियौ, सखी बहिनपा मैथिलानी समूह लगातार अपन पाबनि त्योहारके बचाबऽके, संरक्षण संवर्धनके काज करिते रहै छै। आइ विगत ई 5म साल अइ सखी बहिनपा द्वारा ई कार्यक्रम भऽ रहल अइ जनकपुर माँ सीताके आँगनमे, प्रांगणमे। आओर एहिसँ की होइ छै जे बच्चा सबके उत्साह बढ़ै छै यदि एनामे खोँइछ आओर सम्मान भेटलासँ। चूँकि एखन की भऽ गेलैए जे समय आबि रहल छै, लोक भागि रहल छै, अपन परम्परा पाबनि तिहार सबसँ भागि रहल छै आओर ई कऽ कऽ हुनको सबमे एकटा उत्साहवर्धन हेतनि, नीक लागतनि। अपने के सोच तऽ बहुत नीक है जे नव पीढ़ी सब छै हुनका सबके आगाँ बढ़ाबऽ के, हुनको सबके एहि समय उत्साह अबै से कहि कऽ। तऽ जी, अपने के की विचार अछि एहि मामलामे? एकदम नहि होबऽके चाही, कैलाकि नवयुवक सबके ई एकटा उत्साहके रूपमे ई लोरी कार्यक्रम जे सखी बहिनपा कऽ रहल छथिन, एकटा अपनामे बहुत गर्वमे प्रोग्राम छै। ई निरन्तरता रहै, कैलाकि अपन सबके परम्पराके सेहो एकदम बढ़िआँसँ झलकाबै छै ई कार्यक्रम। जी, अपनहु सबके भेल, अपनहु सबके समयमे तऽ एहन भेल हैत ने प्रोग्राम? हमरो सबके समय प्रोग्राम तऽ नहि भेल छलै, लेकिन हमसब ई पाबनि पूजने छलियै 15 दिन। अच्छा, तऽ अहाँ सब की सब केने पाबनिमे? केहन उत्साह रहै जे पहिल बेर केने हेबै से? पाबनिमे लोक फूल लोढ़ऽ गेल, अपन पतिके आयुके लेल भगवानके प्रार्थना केलक आ सासुरेसँ गेल सब चीज, शुद्ध शुद्ध खाना खयलक, 15 दिन तक पूजा पाठ केलक। 15 दिन एहिमे होइ छै कि सब विषहाराके पहिल दिन पूजा होइ छै की कथी? गौरीके। गौरीके, विषहाराके, बहुत विशिष्ट पंच देवता, सब देवताके पूजा होइ छै, लेकिन विशेष कऽ गौरी, पार्वती, शिवजीके। अपने सब, अपने सब जहिया पूजने हेबै ई पाबनि, तहिया कते अहिना बेसी लोक रहै छलै कि दू चारि गोटा नहि रहै छलै? आब जेना ई सब छलै जे अपन समुदाय गाँवमे, अपन जगहमे। आब एखन संचार भेलै, बहुत दूर दूर तक कोनो चीजके लोक प्रसार पहुँचाबऽ सकैए, संदेश सब पहुँचाबऽ सकैए। पहिले एना नहि रहै, लेकिन लोक मनबै छलै, एहि उत्साहसँ मनबै छलै अपन मिथिलानी सब। ई एकटा सखी बहिनपाके प्रयास छै कि अपन रीति रिवाज, अपन परम्परा सबके हमसब आरो आरो विभिन्न कार्यक्रम कऽ कऽ अपन मिथिलाके जतेक भी अथी सब छै, ओहि सबके संरक्षण संवर्धनमे लागल रहै छै। तऽ अखन ई जे अहाँ सब ई व्यवस्था जे केने जे सबके एक संगे लाबऽके, ओहिमे अखन की सब करबै अगाडि? हमसब हिनका सबके बजा कऽ, पबनैतिन सबके, बच्चा सबके, सबके अथी सबके सोहागक चीज सब एकटा खोँइछ प्रदान केलियनि हँ, जाहिमे सिन्दूर, टिकली, मेहदी, औकरी, जे अपना सबके खोँइछमे देल जाइ छै एकटा सोहागन से सब प्रदान करबनि आओर चुनरी ओढ़ा कऽ हुनका सबके आशीर्वाद स्वरूप देबनि। आओर अपन सबके जे मिथिलाके कल्चर छै, ओहि सबके सब चीज कऽ कऽ एखन कथा हेतै। तकर बाद एहिठाम कथा हेतै? कथामे? कथामे आब पञ्चमीके कथा, कोनो सब कथा तऽ सम्भव नहि छै 15 दिनके, लेकिन मेन मैना पञ्चमीके कथा से आइ कहथिन हमर। अच्छा। जे श्रेष्ठ सखी छथिन। के छथिन हुनका श्रेष्ठ? नीता दीदी आयल छथिन। हुनका। अच्छा, तऽ कथा, मैना पंचमी के कथामे की सब होइ छै? मैना पंचमी मैना पञ्चमी शुरुआत छै। मैना पञ्चमी एहि पाबनिके, पञ्चमीके, मौना पञ्चमीके, मौना अथीके शुरुआत होइ छै पञ्चमीसँ आओर नाग पञ्चमीमे जाकऽ एकर विसर्जन। आ ई 15 दिन, 13 दिनके पूजा होइ छै एहिके। आइ अखन आइ कोन, आइ कते दिन भऽ गेलै? आइ तेसर, चारिम दिन छै। आइ चारिम दिन भेलै। अच्छा, तऽ आगाँके जे अहाँ अखन तऽ सखी बहिनपा सब भऽ रहल छै, फेरो जे सब आरो दोसर समाज, आरो जे दोसर समाज सब छथिन, ओहो सब कऽ रहल छथिन, तऽ अपने सबमे ई सब कॉम्पिटिशनो के होइ छै कि केना अपनो सब? नहि, ओहन कॉम्पिटिशन कोनो नहि छै। जाहि समाजके, आ जेना ब्राह्मण, कायस्थ, सोनार, ईसब सब आदमी करै छथिन, सब आदमीके हमसब एहने एके दृष्टिकोणसँ करै छी। अच्छा, ई मधुश्रावणी पाबनिके एकटा गीत सुनेबै अपने सब? दुनू जना सुना देब। जी, बहुत नीक गेलियै। ई गीत सब सुनि कऽ तऽ हमरो सबके बहुत खुशी भेटै छै कि हमर सबके मिथिला एते महान छै जे एते सुन्दर सुन्दर गीत सब होइ छै। मगर अपने सब जे अखन अबैत हेबै मधुश्रावणी, जखन पाबनि पूजाइ छै तखन तऽ बसिया फूल चढ़ै छै, तऽ ओहिके लेल एक दिन पहिने ही लोढ़ि लेबल जाइ छै। हमसभ जे विषहाराके फूल दै छियनि से एक दिन पहिनहि हमसभ लोढ़ि कऽ अपन सखी सब सङ्गे, पबनैतिन जाइ छथिन, सब आदमी हुनका सङ्गे जाकऽ फूल तोड़ि कऽ आनि कऽ सजा कऽ डालीमे विभिन्न मन्दिर मठ सब जगह जाकऽ लोढ़ि कऽ सब दिन नित्य आनै छथिन आओर प्रात भेने से विषहाराके विसर्जन करै छथिन। लेकिन गौरी पूजा सब आओर पूजा सब अथी दैनिक फूल तोड़ै छी ओहिमे। एहिमे विशेष कऽ कऽ अथी बसिये फूल चढ़ायल? जी जी। जी, अपने बटगबनी सब सेहो गबिते अबैत हैब ने जखन फूल लोढ़बै? एकटा बटगबनी सुनाबै हैत कि अखन? एकटा बटगबनी सुना दियौ। अपन सबके मैथिली गीत तऽ कतेको अनेको छै, से से तऽ बहुते छै। अबै छी, प्रयास करै छी। एकटा पाबनिके गीत दोसर। जी जी छै। एलै सावन भादव के महीना, महीना पावन हम पूजबै ना, अवसर दिन एलै सावन भादव के महीना, महीना पावन हम पूजबै शुभ अवसर दिन में। बहुत नीक। पीते हो दिन रात नशे मेरे हैं। नाम की भेल? हमर नाम भेल डॉक्टर गायत्री झा। हम संस्कृतसँ पी एच डी केने छी, तैँ हमर नामके आगाँ डॉक्टर लागल अइ। बहुत गर्वके बात छै यौ। जी जी, तऽ अपने एतऽ अपने तऽ अहाँके जे अहाँ सब जे ई अथी केने छियै, ऑर्गेनाइज केने छियै, तऽ एहि सबमे तऽ अपनो सबके समयमे भेल हैत, अहूँ सबके मधुश्रावणी पाबनि पूजने रहब, तऽ ओहि समयमे केहन रहै पाबनिके क्रेज? देखियौ, पहिले ई सखी बहिनपा ग्रुप सब नहि छलैए। सब गाममे की होइ छलै, गाममे होइ छलैए तऽ सब टोलके महिला सब सब एकठाम होइ छलखिन हेँ। रस्तामे बटगबनी गेलक, महादेवके नचारी होइ छलैए, महेशवाणी होइ छलैए आओर सब रमन चमन कऽ कऽ फूल लोढ़लक आ सब सङ्गी बहिनपा एकठाम भेल। आ की होइ छलै, ई फूल जे लोढ़ै छै ने, वएह फूल लऽ कऽ फेर प्रात भेने नागके पूजा होइ छै कि लावा दूध संग आ संग संग ई बसिया फूलसँ हुनका झाँपल जाइ छै। ताहिके लेल अपना सबके संस्कार संस्कृति छै, जकरा कि निर्वहन सब गोटे कऽ रहल छथिन। हमहूँ सब करै छलियै आ केने छियै। एहि सखी बहिनपा जे छै ग्रुप, ई कहियासँ अहाँके अहाँ सब जुड़ल छी एकरासँ? एहि सब कहियासँ एकर शुरुआत भेल छै? 4-5 वर्षसँ जुड़ल छी। एकर शुरुआत कहियासँ भेल छै, के केने छथिन? हिनकर शुरुआत आरती झा सखी छथिन, आरती झा सखी छथिन, वएह शुरुआत केने छथिन। आ एकर आब संस्था जे छै से पूरा देश विदेश सबठाम चलि रहल छै, सबठाम अलग अलग छै आ चलि रहल छै। तऽ एकर देश विदेश अनुसार तऽ अलग अलग हैत ने? जेना जनकपुर भऽ गेल, जनकपुरमे अलग हेतै जे फेरो? हँ हँ, जनकपुरके सखी बहिन बा ग्रुप अलग छथिन, महोत्तरीमे सखी बहिन बा ग्रुप अलग छथिन, तकर बाद दरभंगामे अलग छथिन, मधुबनीमे अलग छथिन, दिल्लीमे अलग छथिन, बम्बईमे छथिन, कलकत्तामे छथिन, अमेरिका तकमे छथिन। जतऽ जतऽ मिथिलाके लोक देश सब विदेश, जी जी, मिथिलाके लोक जतऽ जतऽ गेलखिन, सब मैथिली मिथिलानी सखी सब मिलकऽ एकटा ग्रुप बनाकऽ आ ओहिठाम मिथिलाके संस्कार संस्कृतिके उजागर करऽके काज कऽ रहल छथिन। अच्छा जी, तऽ जहिना अपने कहै छली जे मैथिली गीत सुनेबै बटगबनी, तऽ सुनबियौ। बदरा उमरी घुमरी घन गरजै, बुंदिया बरसन लागे ना। बदरा उमरी घुमरी घन गरजै, बुंदिया बरसन लागे ना। बुंदिया बरसन लागे ना, बुंदिया बरसन लागे ना। बदरा उमरी घुमरी घन गरजै, बुंदिया बरसन लागे ना। आमक डारि कोयलिया बाजे, आमक डारि कोयलिया बाजे, मधुर मधुर काना हे सखिया, मधुर मधुर काना। बदरा उमरी घुमरी घन गरजै, बुंदिया बरसन लागे ना। बहुत नीक गेलहुँ अपने। तऽ तऽ जेना एहिमे जखन जे अहाँसभ पाबनि पूजैत हेबै, आ पहिल बेर तऽ बहुत भव्य रूपसँ कयल जाइ छै, पाबनि पूजै छियै, आ अखन जे आब सब दिन जे सब साले साले जे पूजैत हेबै 15 दिन तक, तऽ ओहिमे अपने सब जे बिन्नी पढ़ै छियै, तऽ ओहिके एकटा बिन्नी कहि सक याद है? जेनाकि ई जे महीना होइ छै, साउन महीना होइ छै ने, तऽ मतलब सावन महीना से महादेवके महीना मानल जाइ छै आओर बरसात रहै छै, ताहिमे साँप कीड़ाके बेसी चहल पहल रहै छै। ताहिके कारण वर्षामे साँपके अथी करऽके लेल, रोकऽके लेल हमसब रातिके नित्य प्रति एकटा मंत्र पढ़ै छियै, जेकि दीप दीपहारा जागो भारा, मोती मानू भरो भारा, नाग बढ़े नागिर बढ़े, पाँच बहिन बिसहारा बढ़े, खोना मोना मामा बढ़े, बाल बसंता भैया बढ़े, बासुकी राजा बाप बढ़े, बासुकी अनमाय जिनका सादे कचोर खाए पटोर पहिरे, आस्तिक आस्तिक गरु गरु। ई हमसब राति खन कऽ रोज पढ़ै छियै भरि साउनमे। कहै छथिन जे ई पढ़लासँ जे आस्तिक छलखिन, मतलब नागके भगिना, जेकि ओ साँपके काटऽसँ रोकै छथिन। एकर एकटा कथा छै जे जरत्कारु ऋषि रहथिन, दुनू पति पत्नीके नाम जरत्कारुए रहनि। तऽ ओ की कहै छै, फेर से मतलब सर्प यज्ञ केलखिन, हुनकर जरत्कारुके मतलब मारि देलखिन ने राजा जनमेजय। सर्प यज्ञ केलखिन तऽ सर्प यज्ञमे हुनका पिता जे छलखिन नाग, मामा भगिना बासुकी नाग, तीन भाइ छथिन, शेषनाग, बासुकी नाग आओर की कहै छै अथी तक्षक नाग। दक्षक नाग। तऽ तक्षक विषालु नाग छथिन, तऽ हुनका मारऽके लेल की केलखिन, ओ सब सर्प यज्ञ केलखिन। सर्प यज्ञके हुनकर भगिना जे छलखिन आस्तिक मुनि, से की कहै छै, हुनका ओ सर्प यज्ञके रोकलखिन आओर कहलखिन जे आइसँ अहाँ सबके वरदान दै छी कि जे आस्तिक आस्तिक नाम लेबै ने सावन महीनामे, ओनाहो आस्तिक आस्तिक अहाँ कहियौ तऽ अहाँके साँप नहि काटत। हुनका प्रतापसँ तऽ भगिनाके बाद आस्तिक मुनिके बाद नाग सब मानै छथिन। ओनाहो अहाँ अनदिनो जे आस्तिक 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 कहबै तऽ ओकरा साँप काटि नहि सकत, ई अथी छै। अच्छा, ई आस्तिक आस्तिक कहलासँ नहि कटै छै। आ एहनो कहल जाइ छै जे अनदिनाओमे यदि ई जे अहाँ बिनी पढ़ै छी, अनदिनो आस्तिक आस्तिक कहबै तऽ अहाँके साँप नहि काटत। आ ई जे छै आस्तिक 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 हुनका अथी देने छथिन, वरदान देने छथिन साँपके जे जे आस्तिक आस्तिक कहि देतै ओकरा साँप नहि काटत। जी अपने के नाम की भेल? हमर नाम संजना वर्मा। जी अपने के सखी बहिनपा से सेहो जुड़ल छी कि? हम सखी बहिनपा से जुड़ल छी, कर्ण कायस्थ महिला समाज कहि के छै एकटा, ओहिमे जुड़ल छी, और कर्ण गोष्ठी महिला ग्रुप छै ओहूसँ जुड़ल छी। तऽ खास कऽ के ई जे ग्रुप सब छै, ई जे संस्था सब छै, करै कथी छै, मतलब एकर सबके जे मेन उद्देश्य की छै? ई खास कऽ के जे हमरा सबके मैथिली और मिथिलाके संरक्षण करऽके लेल विभिन्न रीति रिवाजसँ लऽ कऽ विभिन्न परम्परासँ, और खास कऽ के जेकि एकटा मिथिलाके जे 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 मिथिलामे जे चीज लऽ कऽ पहिचान छै, जेनाकि एकर आर्ट भऽ गेल, एकर कला भऽ गेल, एकर गीत नाद भऽ गेल, ई सबके संरक्षण करऽके लेल खास कऽ के ई की कहै छै ग्रुप सब संगठित भेल छै। जेना अखन देख रहल छी अपने सब जते फूल लोढ़ऽवला कनिया सब हेथिन, नवविवाहित कनिया सब, हुनका सबके अखन एक संग केने छी अपने सब, तऽ अहिना जे आरो कोन कोन काज कार्यक्रम सब करै छियै? एक तऽ सबसँ पहिले आइ कहि दी जे कि ई मधुश्रावणी जे मिथिलाके नवविवाहित महिला सब करै छै, जे अहूँ बुझबे करै छियै, और ओ महिला सबके एक जगह पर एकटा आकर्षणके केन्द्र बिन्दु और संस्कृतिके संरक्षण दुनू बचावक हेतु सखी बहिनपा द्वारा आयोजन कयल गेल छै ई कार्यक्रम। तहिना कर्ण गोष्ठी, कर्ण कायस्थ महिला समाज सेहो अहाँके अपना अपना तरहसँ ई कार्यक्रम सब करऽ जा रहल छथिन। आइ सखी बहिनपा शुरुआत केलखिन हँ, तहिना कर्ण गोष्ठीके छनि, ताहिके बाद कर्ण कायस्थ महिला समाजके छनि, और बाँकी विभिन्न विभिन्न जेना जितियाके बात रहि गेलै, जितियामे की केना सब छै, अहाँके होली महोत्सवके बात रहि गेलै, जेकि एकटा सभ्य ढङ्गसँ होली केना खेलल जाय ताहिके बारेमे। तहिना अहाँके खास कऽ के गीतनाद, जेकि जे गीतनाद सब कारखानीके दिन तकमे कोइ नहि बुझै छलै, लेकिन आइके दिनमे गीत पर ओहि मिथिलाके मैथिली गीत पर अहाँके विश्वके झूमैत अहाँ देखैत हेबै, जाहि सबके संरक्षण करऽके लेल ई एकटा महिला सबके समूह अग्रसर भेल छै। बहुत अपने सबके बहुत नीक काज कऽ रहल छी, बहुत नीक संस्थासँ जुड़ि रहल छी जे अपन मिथिला सबके, मैथिलीके, मिथिलाके अगाडि बढ़ाबि रहल छियै। तऽ अपनेके जे अपनाके अपने पूजने हेबै पाबनि, तहिया केहन उत्साह रहै अपनेके? स्वाभाविक बात छै, नव कन्याके रूपमे एहिना उत्साह छलै, लेकिन कतहु ने कतहु एकटा हम वर्किंग वुमेन सेहो छी, तऽ ओहिके नातासँ कखनो कालके कनि बोझ बुझाइत रहै, जेकि एक दिन दू दिनके पाबनि नहि छै, सबके बसके पाबनि नहि छै, 15-15 दिनके पाबनि छै। 15 दिन बाहरके काज सेहो करऽके, लहसुन प्याज नहि खाके, विभिन्न जगह पर किछु खा नहि सकै छी, जे एकटा कहै छै ने जेकि एकदम मतलब समर्पित भऽ कऽ खाना खायके, और ओहिमे 15-15 दिन ई पूजा करनाइ आ सुबहसँ लऽ कऽ शाम तक कोनो ने कोनो विध व्यवहारमे उलझनाइ, ई एकटा चैलेंजिंग छै मिथिलाके महिला सबके लेल। लेकिन तदतदापि ओहि पर्वके, ओहि उत्साहके हमसब एकदम एन्जॉय कऽ के जीने छी, और ओ पल आइयो याद अबैए जखन नव कनिया सबके देखै छी। तऽ जेना अपने कहली कि वर्किंग वुमेन छै, तऽ जे नहि करै छथिन हुनका सबके तऽ ओते हुनको सबके बुझाइत हेतै, लेकिन ओते नहि पड़ल, लेकिन जे वर्किंग वुमेन रहै छथिन, जे स्टूडेंटो रहै छथिन, हुनका सबके तऽ अखन बहुत बुझाइत हेतै, तऽ चैलेंजेस सब केहन अबै छै एहि सबमे? चैलेंज तऽ बहुत अबै छै, स्वाभाविक बात छै। अहाँके कहि देलहुँ जेकि एहिमे अरबे अरबाइन जे कहल जाइ छै, जे अरबे अरबाइन खायके, ताहिके बाद अहाँके सासुरके दाना पानी खायके, ई बात सब जे छै ई एकटा चैलेंजे रहै छै। आओर दोसर बात कथी छै जेकि वर्किंग वुमेन भेलाके नातासँ अहाँके 10 बजेके बाद अपन ड्यूटी सेहो देखऽके, सुबहमे अहाँके सुबहके पूजा पाठ सेहो करऽके, दुपहरमे अहाँके फूल लोढ़ैके काज सेहो करऽके, ई इत्यादि सबमे कनिक चैलेंज तऽ चैलेंजे छै लेकिन फिर भी इन्जॉय होइ छै। अपने के नाम की भेल? हमर नाम माधुरी झा भेल। हमर घर जनकपुर धाम 6 नंबर वार्डमे भेल। आइके हमर ई प्रोग्राममे बहुत खुशी लागल जाहिमे हम सम्मान भेली। हमरा बहुत नीक लागल जे हम जानकी मन्दिरके प्राङ्गणमे एते बहुत खुशी लागल हमरा कि जे हम मधुश्रावणी पाबनिमे जे हम एते नीकसँ एहिठाम एलहुँ हँ, हमरा बहुत खुशी लागल। अच्छा, अहाँ नैहरामे पूजलियै कि ससुरामे? नहि, मम्मीके घरमे पूजने छी, नैहरामे। नैहरेमे? हँ। ए तऽ नैहरामे बेसी मोन लगै छै कि सासुरमे? नैहरमे बहुत मोन लगै छै, कैलाकि जानकी माताके दरबार छै एहि दुआरे। आ साथियो सब रहै छै, बहिन सब रहै छै? साथी बहिन सब रहै छै, ओहि दुआरे बहुत नीक लगै छै हमरा। ए तऽ अपने आइ कतऽ गेल छलियै? फूल लोढ़ि कऽ कतऽसँ एलियै? हम पहला धर्मशाला से एलहुँ जानकी मन्दिर फूल लोढ़ी करऽके लेल। तऽ आइ अपने के उत्साह तऽ बहुत अथी पाबनि पूजा के पहिल दिन? आ बहुत उत्साह छै हमरा। जेना एहिमे 12 पड़ै छै ने किछु चीज से, तऽ एहिमे 12 अहाँके कथी कथी पड़ल? मतलब हरेक चीज, लहसुन प्याज सब, मकई माथ धो के नहि नहाय पड़ल, बहुत चीज 12 पड़ल। जे अपने के नाम की भेल? हमर नाम सोनी कुमारी झा। आइ तऽ अपने के देखे के बुझाइ छै बहुत उत्साहित छियै। बहुते छलियै। ए, तऽ अपने कतऽसँ फूल लोढ़ि कऽ एलियै आइ? आइ फूल लोढ़ मतलब कतऽसँ आयल छलियै से बात? जनकपुरेसँ आयल छलियै। कतऽसँ? जेना होइ छै ने विभिन्न ठाउँ सबसँ, स्थान सबसँ फूल सब लोढ़ने रहल, जेना अपन घरे सब लग, तऽ अहाँ केम्हरसँ, जनकपुरमे केम्हरसँ लोढ़िके एलियै? हम फूल छली सौंसेसँ लोढ़ि कऽ आयल, लेकिन जानकी मन्दिरमे सजेलियै डालीके। तऽ अहाँ जे ओना तऽ एखन ई भऽ गेल छै कि पता तऽ चलै हमरा सबके जनकपुरमे बेसी फूल सब कतऽ भेट रहल छै एखन तऽ। अच्छा, तऽ आइ अहाँके एतऽ की सब भेलै अपने सबके पाबनिमे? जे एतऽ बजेलखिन हेँ सखी बहिनपा सब, ओतऽ अहाँ सबके सम्मानित केना कऽ की सब केलखिन? बहुत नीक जकाँ सम्मानित केलखिन हेँ। चुनरी देलखिन हेँ, श्रृंगारके सामान देलखिन हेँ, खोँच देलखिन हेँ। बहुत नीक लागल। ए चूड़ी लहठी सब सेहो भेटल है? नहि नहि, चूड़ी लहठी नहि भेटल, मेहदी आओर बिन्दी। अच्छा दर्शकवृंद, जेनाकि अपने सब देख लिए एतऽ के जे महिला सब छथिन सखी बहिनपा सँ एतऽ आयोजित कयल गेल छल। एतऽ के आइ जे विभिन्न स्थान सबसँ जे महिला सब आयल हेथिन, नवविवाहित महिला सब जे पाबनि पूजैत हेथिन आ फूल लोढ़ऽ लेल आयल हेथिन, हुनका सबके एकसँ एकजुट कऽ कऽ जे एतऽ एते सुन्दर वातावरण बनेने छलथि, हुनका सबके बहुत बहुत शुभकामना अछि जे ओ सब ई प्रोग्रामके आइ हुनकर सबके प्रोग्राम, हुनकर सबके जे और प्रोग्राम सफल होबऽ सकल। तऽ अहिना अपने आइ देखलियै एतऽ के जे महिला सब छथि, हुनकर सबके उत्साह, हुनकर सब बातचीत भेल, केना की सब पाबनि पूजलखिन, सम्मानित कयल गेलै। तऽ अहिना दर्शकवृंद अपने सब देखैत रहू मॉडल खबर। हम स्नेहा निधि अपने सब साथ विदा लै छी। धन्यवाद।